नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबऽके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। आओर हँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहिपर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। देखियौ तऽ अधन जरै छै तखन से कहलियै जे कनि आँचो लगा दियौ तऽ से नहि लिअ, चाउर बीछ कऽ आ मेरा दियौ गऽ। हमरा बुते नहि हैत। अहाँ बुते नहि हैत? नहि। तऽ खाली हम भात बना बना देब आ भरि थारी परसि कऽ खाय ने अहाँके हैत ये? केतना करै छी तैयो तऽ हरदम हमरा गारि बात दै छी। कथी अहाँ करै छियै ये? की नहि करै छी? भिनसरे उठि कऽ छाउर उठाइए दै छी, चूल्हि निपिए दै छी, बर्तन उर्तन माँजि दै छी, अङ्गना घर बटोरे दै छी, कथी नहि कऽ दै छी। बाद सुनू तऽ, एना जे अहाँ बोलि रहल छियै जे अङ्गना घर बटोरे दै छी, कखन अहाँ अङ्गना घर बटोलियै? सुबहे सुति कऽ उठलियै हन, कते 9 बजे उठलियै हँ, तबे हम रोटी भुजिया बना लेलियै हन, अङ्गना घर सब चीज कऽ कऽ तब रोटी भुजिया बनेलियै हँ। आँय? आब कहियो कहियो नींद नहि टूटै छै तऽ की करबै? चुपचाप जे छै चाउर बिछू। अही चाइल पर अहाँके ससुरारि में बास नहीं होइया। हमहूँ छियै कि ने ससुरारि में? हम कहाँ भाई बाप के देहरी निपै छियै आ नैहरा ओगरने छियै? कहि देलहुँ हन, हमरा हरदम बात बात में ताना नहि मारल करू। घरवाला छोड़ि देलकै तऽ हमर की गलती छै ओहिमे? आहा, घर वाला छोड़ि देलकै तऽ हमर की गलती छै? जेहने ठोर मुँह रहत ओहने ने ससुरारि वाला आदमी मानत। हैं? तऽ हम अपना ससुरारि में नहि भानस करै छलियै, हमहूँ भानस कऽ कऽ हम अपना साउस के दै तऽ छलियै। ससुरारि में अहाँ भानस करै छलियै तऽ एतऽ की भऽ गेल? हाथ नहि यऽ अहाँके? हाथ टूटि गेल? हँ, हमरा घर वाला के याद आबैया। घर वाला के नहि है। घर वाला के याद आबैया। जे जे छोरी मगी के घर वाला के याद एतै तऽ ससुरारि में रहतै कि नैहरा में रहतै? हमर से हमर ससुराल में रहै छै से रहबै हमे। ओ तऽ दोसर छौड़ी मौगी के लऽ कऽ छै परदेश में। ये दोसर छौड़ी मौगी के लऽ कऽ एतऽ जइबे, सैया साथे ने जइबे परदेश में कि रहबै एतऽ हमरा कपार पर बोझ बनैले? एक तऽ बुढ़वा मुनसा कह ओते हिस्सा हमरो नहि होते तते एकरा हिस्सा देलकै, 5 लाख गिनती देलकै, गाड़ी देलकै, ओते सारे सामान देलकै फर्नीचर के, ओते रह देलकै हमरा ले। हैं, ओते नीक 6 कठवा खेत रहे चौरी में आ से बेच कऽ दऽ देलकनि हिनका। कहि देलहुँ ने भौजी, हम बहुते बर्दाश्त करै छी, हरदम हमरा ताना नहि मारल करू। केना ने मारू ताना? एकर तऽ लाज शरम होइया अहाँके? है चार बिछू का ओ टिटना लोर हमरा नहीं नीक लगैया, हमरा नहीं उ बाप के सुनाइयो गो, लेकिन हम नहीं बर्दाश्त करब। हमरा बुते नहीं है, जा। अहाँ बुते नहीं हैत? नहीं। तऽ पेट में हम कारण कऽ दै छी, हम भात दै छी बना कऽ खाइ लए, खाने बंद करै छी। जते बुढ़वा मुनसा कतौ से आनि कऽ दै छै खाइ लए। जते हम ससुर ससुर के ससुर के कदर करै छलियै तते कपार पर हमरा बैठ गेलै। देखबै ने। हमें सब चीज करते चलिए, हमर से दोसर छौड़ी मौगी के खातिर हमरा छोड़ देलके। तऽ अहाँ के चाइल से छौड़ी मौगी लग गेलै। इएह चाइल अहाँ करैत हेबै ने, बेचारा के खाय लए बना के दैत हेबै ने, ओकर कपड़ा धो दैत हेबै। जे पति पत्नी के प्यार छियै से अहाँ नहि भरपूर अहाँ बात करैत हेबै तते बेचारा दोसर छौड़ी मौगी में फंसि गेलै। हम जे छै अहाँके भाय लगै अखन छियै, हम जे नहि बात करबै ने, ओकरा घर के कोनो काम करबै, हाँ ने बात में रहबै तऽ हमरो एना छोरी मौगी लग ने फंसि जेतै। हमर भाई तऽ जोरू के गुलाम बनल या अहाँके। किया ने बनतै? हमर से तऽ एगो पाउडरो नहि कीन के हमरा दै हाँ। लगबै ले। सेहे बुझियौ ने, हमहूँ तऽ औरते छियै, अहाँ औरते छियै। अपना से के हम कब्जा में केने छियै, अहाँके नहि औकात यऽ जे कब्जा में करबै। आँय, खाली बोले ना में लंबा लंबा एते एते गो गाल। आँय, हे सुनो, एठमा जे छै से कान खींचू ने हमरा घर के भागो से जाओ कोन में जा कान। उठू, उठू पहिले, उठू पहिले, उठू। कहै छी एतऽ चुपचाप आबि कऽ। बाबू। ए, जा जा, ई कथी के हल्ला भेलै? कथी के हल्ला भेलै? भेलै किया? बेटी के बियाह केलखिन हन कि हमरे कपार पर बोझ बनबै ले? भेलै कथी? हैं? कथी भेलै? देखथिन तऽ धान जरै छलै आ हम सबेर उठै छै, सब काम के लिए नाश्ता बनेलियै हन, अखन तक खाना नहि बनबै छै। आइ तऽ कनिया जलखै भऽ गेल, कनिया जलखै भऽ गेल, भोरे पेट में आगि लगै छै। अहाँ तऽ कम से कम ओकरा विपैत पड़ल छै। तऽ कथी के विपद पड़ल छनि बाबूजी? सुनथिन पहिले, पहिले सुनथिन बाबूजी, कथी के विपद पड़ल छै? रहल छी एखन बुझल अहाँके नहि सब बात नहि बुझल है की कथी बुझल छै हमरा हैं? कथी विपद पड़ल छै से बतेथिन ने कथी ओकरा देह में भऽ गेलै हन हैं बोखार लागल छै हैं जब ओकरा अथी भेल छै बोखार लागल छै मलेरिया भेल छै कथी भेल छै ओकरा सासुर में एहन परिस्थिति में तें ने हमरा लग घर लगेला ओ घर पर आहा, सासुर में परिस्थिति भऽ गेलै ई तऽ नहि बुझै छथिन जतेक बेटी के बियाह में खर्चा केलखिन हन ओते बेटा के हिस्सो देलखिन हन हेबो करतै चौरी में छह कठवा ओहन सोना सोना खेत रहे से बेच कर बियाह केलखिन आ हमरा ई घरारिये लऽ कऽ छै की रह देलखिन लोक कहै छै कि अर्थी सासुर से उठै छै बेटी के तऽ वएह बात तऽ हमहूँ कहै गोली उठै छै नैहर से सुनथिन बाबूजी ई बात तऽ कहै छथिन तऽ हम छियै ने हम केहन नीक ससुरारि मे छियै हम कहाँ जाइ छियै भाय बाप के देहरी निपै लए भौजाई के बोझ बनै लए माय बाप के बोझ बनै लए वहाँ के समाज के बोझ बनै लए हमर माय तऽ नहि टीप नहि उतार कान, के नहि कान। चलि गेलै ते दुआरे आइ हमर माय रहितै तब अहाँके बता दितै कथी बदल के भन्ने बुढ़िया चलि गेलै सबेर सकाल एना नहि कहब। आँय, बुढ़िया रहिते रहता तऽ आब हमरा माथा के बोझ रहिते रहे एना केना करै छै अच्छा सासु मरतै पुतहुआ भरि थारी खैतै अंगना घर रुनु झुनु करतै देखू तऽ हमर बौआ के दशा की कऽ देलहुँ अहाँ। कथी दशा के तऽ सुनथिन कहानी में कहै छै हमर दादी सब कहै छलखिन बेटी के डोली नहिरा से उठै छै आ अर्थी उठै छै ससुरारि से बेटी के ससुरे बास कि स्वर्गे बास इएह तऽ बेटी रहतन पहिले दो थी ओकरा विपैत छै ताहि ने ओ विपैत के अहाँ फायदा उठा रहल छी हम कुछ नहीं जाने बाबूजी एते अथिन छै तऽ दूरा पर लऽ जाथिन अपन जतऽ से ततऽ बनैथिन आ खेथिन हम अंगना में नहीं ओ रहब दूरा पर जेतै हम नहीं रह देबनि तऽ नहीं रह देबै माथा पर के बोल कह भरि दिन हम सब बौआ, काम तू नहि करैत रहै छथिन आ एते हो जा अथी रहै लथिन आ बौआ अथी कऽ के लथिन बेटी का जाथिन ए, एना नहि करू ने कसाई नहि करू जाथिन ने पहिले तऽ बहुत खराब बात भऽ जेतै बाबू सुनू ना आब होके जाइ छी आ जो ने नहीं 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 बुआ कतौ नहि जाके छै हम तऽ भगवान से मनबै छियै कखनी कलंखनी नहि रहैत रहै छी छुछारी कखन चलि जाइ हम सब जब बाबूजी कहलकै जे नहीं हरे ससुरे बास होइ छै कि स्वर्ग के बास होइ छै हाँ। तऽ बाबूजी ससुराल तऽ हमरा नहि रहलै नहीं बुआ नहीं लेकिन कतौ नहि जाके स्वर्ग छै तऽ छै ना नहीं, एते जेना रहऽ के छै हमर तोरा बुआ, बेटी नहीं। बिधर के चलि गेलै बाबू नहीं, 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 ओनाही नहीं, हमे एते रहऽ के जाइ छै छी। आ जो ने मर जो खाब जो लेकिन हमर माथा पर के बहुत तकलीफ भऽ ये जाए हमर घर नहीं छी हमर बेटी के बना बाबूजी हिनकर ने घर छियन लेकिन बेटी के बियाह केलखिन तब तऽ ओकर घर छै एतऽ नहि छै एतऽ तऽ हमर घर भेलै हिनकर घर छै तो ओकर- हिनकर बेटा के घर छै ओकर स्थिति खराब छै ओकरा तऽ देखबै हम सब बाबूजी हम जखन नैहरा में जाइए आ कहियो भौजाई के ई हमर घर छै हमर बाप को हमरा बेटी के घर छै समाज लोग जिया देते हमरा बाप के लोग नहीं कहते ई पगड़ी तऽ नीचा में चलि जेते अखन हम ससुराल में छै हमरा बाप के पगड़ी कते ऊंचा छै फल्ला जी के देखियो बेटी ससुराल में बुझै छै छी एकरो तऽ हम जन्म देने छी ने तऽ जन्म तऽ देने छथिन आ बेटा के नहि जन्म देने छथिन बाबू बेटो के देने छी एकरो देने छी ने सुनथिन देने छथिन तऽ जतेक फर्नीचर के सामान छै जतेक 5 लाख रुपया देलखिन हँ जतेक सब सामान गाड़ी उड़ी देलखिन सबटा एतऽ रखथिन आ दू हिस्सा कऽ देथिन आ जतेक एकर हिस्सा हेतै जत मन तत लऽ कऽ रहथिन लेकिन हम अपना साथ नहि रहऽ देबनि बेटी के सुनू सुनू बात समझू कतऽ जेतै ओ कतऽ जैतै एहे ई बुढ़बा मुनसा के बात सुनियो ससुरारि जैतै और कतऽ जैतै ससुराल में कलंखनी बाप के बात के कछो छै जोने के जोने के जोने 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 के जोने नहीं बुआ ए, ना केला करै छै कम से कम कनी तऽ समझू कहै छी जब कहथिन नहि तऽ हम लहर लगै छै खरनास छी हम लऽ कऽ ढकारि देबै देखिया ए एना नहि करू ना कहथिन हम झरका देबै झरका कहै छै कहानी मे झरकायल नीक होइ छै परकायल नहि नीक होइ छै ओ मजबूरी किया नहीं समझै छी हम हाँ बुआ? बाबूजी किछु नहि समझमे भौजी अहाँके झड़काबैके जरूरी नहि पड़त और हमरा हमरा खातिर हमरा बाबूजी के अहाँ कष्ट नहि दऽ सकै छियै हे तऽ कष्ट नहि दै छै तऽ बाप के लिया जाओ बाप हमर कतऽ जेतै बाप पैदा केलकै बेटा के बाप के तऽ अधिकार छै और बाप के अहाँ देखबै हैं? और हमरा लोग अहाँके दिक्कत यऽ ने तऽ बाप के तऽ हम देखबे करै छियै लेकिन अहाँके नहि देखब अहाँ जतऽ छी ततऽ जाओ हम जा रहल छी जाओ, जाओ। ठीक ने लेकिन हमरा बाप के अहाँ किछु नहि कहि हे सकै छी। जाओ ने बाप के हम देखबै आ की करबै से हम जानबै हमर मैटर छी हम जाइ छी हमरा खातिर अहाँ अपन जिंदगी बाबूजी बर्बाद नहि की करू। हमरा जे माथा पर तू जाओ हट, उलट बेटी निकल के के बाबू बेटी हम कनवे छै बाबू हम जाइ छियै ससुराल तऽ नहि जेबै हम, लेकिन माय लगिन हम जरूर पहुँच जेबै। जो नहि पहुँच हमर जइहे। माय छै, हम अपना माय पास जाइ छियै। कहियो अब नहि रहबो बाबू। बौआ। बाबू बहुत बाबू बर्दाश्त के लिए जय कोक से जे बेटा पुलिस जन्मै दया नहि होइ छै कनिको। हाँ, कोक से बेटी जन्मै छै बाबू, लेकिन बेटी के पराया लोग बना दै छै। कनिको दया नहि होबै छौ। हम जाइ कोन छियै। माटि के तू बनल छै? नहि फेर बाबू, दिल तोड़ भऽ गेलौ। समय बाबू केकरो नहि लक्ष्मी छोड़ै के छै। एखनो मान जो, बाबू अगर हमरा बेटी के किछु हो गेलै तऽ घर में तोरो नहि रह देबौ। बाबू तू समय देख लिए। केकरो नहि छोड़ै छै बाबू, काल एकरो साथे ओहन समय एते बाबू। बाबू एकरो भौजाइ करते। अहाँ सही कहि रहल छियै। जब इंसान के मजबूरी आबै छै तऽ कोई नहि लास्ट में साथ दै छै। सही कहै छियै। अगर आइ हमरा ननैद के अगर सही दुल्हा रहते रहे तऽ आइ हमर आशा नहि पकड़ते रहे, नहि हमर देहरी निपते रहे। आप बुझलिए बात बाजी? आ लेट सही समझलो, आखिर समझ तक गेलिए। कहावत में दादी कहै छलै हरदम जे टूटल सोना सोना सोनार घर जाइ छै और रुसल श्वास नैहरे जाइ छै। आइ अगर हम कतौ भागि जैतौं, कतौ नीच उच पैर दऽ देतौं, तब की अहाँके पति के पगड़ी रहिते रहे? सही कहि रहल आइ छियै अहाँके दादी। ससुर के पगड़ी नहि रहिते रहे? जानलहुँ। आइ एतेक बात अहाँ कहलियै से आइ हमर आँखि खुलि गेल। लेकिन हर कष्ट हम झेल कऽ आइ अहाँके द्वार पर रहलहुँ जे हमरा भाय बाप के कोई उंगली नहीं उठावे, और हमरा साथ आइ एते अत्याचार करैत रहै छियै भौजी। तऽ अहाँ सबके हाथ जोड़ कऽ निवेदन करि रहल छी जे एना अहाँ सब नहि करबै। अगर कोई ननैद के या बेटी के कष्ट होइ छै, मजबूरिएसँ नैहरा होइ आबै छै या सुखसँ बेटी नैहरामे नहि रहै छै, ताहिके लऽ कऽ पहिले सोचि समझि कऽ मजबूरी समझबाक चाही, या कि हलाहली तुरंत एक्शन नहि लेबाक चाही, घरसँ नहि निकालबाक चाही। सहिए हमर ननैद कहि रहल छथिन। आइ जे गलत कदम उठा देते रहए तऽ आइ हमरा ससुरके, हमरा दुल्हाके ई समाज लोक जियऽ नहि देते रहए। और ताहिके जहाँ लऽ तक कोशिश करब, कितनो भी कष्ट हुए, कितनो भी तकलीफ हुए, तऽ अपन परिवार, अपन पति, अपन सास ससुर के छोड़े के कोशिश कभी नहीं करब, किएकि अपन टूटल घर भी नमक रोटी भी अपन अपन होइ छै, और नैहर अगर कितनो अमीर रहै छै तऽ वहाँके नहि छै। ताहि दुआरे कभी भी परिवार से बिछड़े के कोशिश नहीं करब। ताहिके लऽ कऽ सही कहि रहल छै जे बेटीके डोली नैहरासँ उठै छै आ ससुरारिसँ अर्थी उठै छै। बेटीके नैहर ससुरे वास या स्वर्गे वास होइ छै। अहाँ सबके हाथ जोड़ कऽ कहै छी, एक नौटंगी कऽ कऽ माध्यमसँ अहाँ सबके बतेलहुँ, एना अहाँ सब नहि करबै, सोचि समझि कऽ कदम उठेबै। जय मिथिली, जय मिथिला। हे हे, रुकू रुकू यौ, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय। बाय।